घाट पर जेबै ना, आ ताहिमे सब हमर दीदी बहिन सब सब आयल है, गंगा जमुना सरस्वती, हर सातो बहिन छियै, सातो बहिन एहि बेर छठि में अपन नैहर में जोर होय, कते नीक लगतै गे दाइ गे दाइ। ताहि दुआरे कहलियै जाइ छी कनि बमापुर वाली गो, क्या के नमका नमका तो साड़ी नौका से दू चारि गो मांगि लेबै। बमा वाली या बमा वाली, ये की करै छै घर में घुसियाल छै के काम धंधा नहीं या? तऽ की ये करू, बहिन, ये घर दुआर में बहिन। घुसियाल रहू तऽ कतऽ जाउ, अंगने अंगने बौआइ ये लए। बड़ सुंदर लगै छियै ये। आँय, की बात है, खरना के तैयारी भऽ गेलै? हाँ ये खरना के तैयारी करबै नहि तऽ। ओ कहलहुँ की, एगो काज से आयल छली अहाँ लगमे ये। कोन काज से? बड़ा मीठा मीठा बोली बाजि रहल छियै, की बात छियै ये? ये मीठा मीठा बोली बजने दियादनी से झगड़ा करबै? आँय नहि, आज कुछ ज्यादा ही मस्का लगा रहल छियै। मस्का केना नहि लगेबै? कहलहुँ की दिया ना साड़ी दू तीन गो, कहीं अपन नैहर में जाके हम पहिरबै, नीक नीक घाट पर जेबै। आइए भरल पावन में लोग अपना अंगना घर में रहे, अहाँ नहिरा जेबै? आँय ओ बात ई है ना कि हमर नैहर में हमर सब बहिन एहि बेर जमा भेल है, तऽ कहलियो हम किया छूट जाउ, हमहूँ जायब तऽ सब बहिन से भेंट मुलाकात भऽ जायत। एहन एहन दिन को सब दिन अबे है, कहियो कदाल मौका मिले सब बहिन से भेंट घाट करे के, नहीं तऽ सब अपन अपन सासुर में रहे है या, ताहि दुआरे। ओएह तऽ हमहूँ कहै छी, लोक सासुरे में ना रहै है कि लोक नहिरा चल जाए दौड़। अरे की भऽ गेलै, सब दिन सासुरे में छठि करै छियै, एहि बेर नैहरे में कऽ लेबै तऽ की भऽ गेलै? आँय चलू ठीक है, तब बोलू कथी मांगे छी आब अहाँ? कम से कम दू गो तीन गो साड़ी दऽ दिअ, लबका लबका एक सेट चूड़ी दऽ दिअ। ए, दू गो तीन गो, एगो नहि दू गो तीन गो लेते साड़ी छठि घाट पर लबका आ लबका हम नहि पहिरबै। लबका लबका ला पहिर के जेबै। अहाँके पास तऽ बहुते यऽ, रंग रंग के साड़ी किनैत रहै छी तऽ हमरा अहाँके। रहत किएक अच्छा, नहि? जाउ। हमर घरवाला जे दिलदार छथिन। तऽ दू गो साड़ी तीन गो साड़ी, हमरा चूड़ी सब दऽ दिअ ने कनि। अच्छा ठीक है, दीदी राम ने राम दीदी दऽ ने हमर दऽ हाँ दै छी, आबै। किताई किताई देते साड़ी, उ साड़ी पहिर कऽ हम कते सुंदर लगबै, भरि भरि हाथ चूड़ी पहनबै, आ तब घाट पर जे सात बहिन एक बेर निकलबै तऽ कते सुंदर लगबै साथ नहीं सहेलिया। आइए। देखियौ ई साड़ी सब नीक लागैया? के माय गे, नीक की बाते छोड़ दियो, हमरा देह बड़ सुंदर लगतै ना? बड सुंदर की, बहुत खूबसूरत लागब अहाँ। देख देख कहाँ कते सुंदर सुंदर साड़ी है, सितारा वाला सब, कढ़ाई वाला सब, कते रे प्यारी हमर चूड़ी दियादनी। आ ब्लाउज नहि लेबै? हाँ ये सबटा सेट दियो ना, ला हमरा ला ना झोले में। अच्छा चूड़ी देखियौ ने, चूड़ी पसंद या? कहाँ गई मैं आगे पसंद के बात कर छी, एकदम मैचे मैच है, देखियो तो तमे मैचिंग पसंद लगा के लाल छै तऽ नहि मैच मैच रहतै? ला, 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 हम जाके इएह सब साड़ी लऽ कऽ हम जेबै नहीं पहिरबै तऽ कते नीक लगतै। आ आय ठीक से पहनब, एना नहि कि उजार पुजार देब हमर साड़ी सब नहीं के। उजारब या, छठ घाट पर जेबै एकदम सज धज कऽ जेबै। सब तऽ बुझाइ अहीं के देखत। और नहीं तऽ की देखते? नहीं तऽ तैयार भऽ कऽ जे जाइ छियै तऽ हीरोइनो के हम फेल कऽ दै छियै। तऽ हीरोइन से कम दावा के थोड़ी तऽ छी। सएह तऽ चलै छी, लेट होतै, हमर बाबू सब अच्छा, आबै ठीक वला है, जाउ, हाँ, हम काम काम जाइ करै छी हम। ठीक। जोगता के लो चलिहा से गिरा न दैहे। ओ नहीं गिरेबा बाबू, हो चिंता कथी ला करे छ, नहीं करा टेंशन। टेंशन तोरा पर कोनो विश्वास है? तू तो ना हाकै छी से हुच्चा हुच्ची जंप करबै तऽ हो बचाइए के चले छी आहो बाबू। हाँ जब तू जाइए रहलक तऽ हमरा किया लऽ जाइ छ? हाँ दाई हियाँ तोरा एहि दुआरे लऽ जाइ छियौ, हमरा आबै के कतौ बेर लैट्रिन लागि जाइए। लैट्रिन लग जाइ है? हाँ एहि सब दुआरे। बुझी तऽ हो तो लैट्रिन लग तऽ हमरा ओहिसे की मतलब है? तू कनि रहबी तऽ ठीक रहतै। ओ तऽ हो ई खरना दिना जे पाहुन विदागरी करतै दाई के? करतै नहि केना, और भाई के इंतजार करै छै तऽ करतै नहि केना पाबनि? अच्छा चल बाबू हो। हाँ। हम साइकिल लऽ के चलि अयबह आ दाई के हाँ। तू रिक्शा लऽ के चलि अइहऽ घर। ठीक छै, ठीक। ठीक है ना? हाँ। अच्छा। तू आगे बढ़ जेहे साइकिल से। हाँ, हाँ। हम रिक्शा से आबि जेबो। अच्छा बाबू, आय फोफी गई। भैया। हाँ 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 आबि गेला? हाँ, आबि गेला। आबै आब, गोर लगै छियै। खुश रह, खुश रह। बाबू गोर लगै छियै, आब ना, आब बैठ बाबू। दाई ठीक छी ना? हाँ भैया ठीक छियै, ओ तऽ सब ठीक है ना? सब बढ़िया हो कर। कते देर लगा देल आबै में, हम कहै छी आबै तब अइतै, हम आबै के मन नहि करै छलन लेला। देर केना नहि लगतै, सौंसे हाँ। जाम तुम फंसल छलै। आ रास्ता पाबनि पेरा के दिन खराब छै। है कर। अच्छा छोड़ा उ सब बात छोड़ा, खाना पीना खा तकर बाद निकलब सब कोई। गेदाई पावन के दिन चल रहले हन, अखन खाना पीना नहीं खेबो। बुझ हम खाना पीना बना के रखलियै कि बाबू भैया जे खैतै। नहि नहि, खाना नहि, सब नहि खाना के खेबो। भरोसे नहि रहबो। अखन पाबनि के दिन छै और सामान सब ओरियाबऽ पड़तै थोड़े। हाँ। चल कनि जल्दी कनि। जल्दी तैयार हो जा। अच्छा तैयार अछि भैया, सबटा सब कुछ तैयार है। अच्छा सामान पैक कर। मेहमान कतऽ गेलो? पाहुन कतऽ छथिन? उ अपने खेती तरफ गेल छथिन। ओ खेती तरफ कते टाइम लगतै आबै में? पता नहीं कखनी एथिन। आँय छोड़ ना, अपना सब चलै छियै, अयथिन तऽ हुनका पता लेके जेतै ना कि हम चलि गेल छियै। आँय अरे कथी? सब बहिन आयल हो। हाँ। ओ तऽ हमरा पता कहने छलै फोन पाबै छै भैया। बहिन सब कते इंतजार करै छै। तऽ अरे कहलकै सामा खेले के जेबै आब हाँ, सब पूर्णिमा फोपियो के। चलि जेतै आ हाँ। सब बहिन मिल के सामा खेलतै, हमरा फाड़ा भरतै, कते मन लगतै ने मोन बाबू। तऽ खूब लगतै। हाँ, सब बहिन इकट्ठा बहुते दिन के बाद सामने मिलबै। में सब जुटै छै ने तऽ ताहिमे सुनै में मोन लागै छै। गीत हाँ, तीत आयल तऽ। चल जल्दी कर ने भाई। फोपी ना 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 ना, कहाँ गेलहुँ ये? निमान। नमहान यौ। ओह भैया गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो, ठीक छी ना? बाबूजी गोर लगै छी। केना केना आबै के भेलै? जा छठि पाबनि के दिन छै आ सोचलियै कि दाय के लेने जे विदागरी करवा के, माय कहलकै छल लऽ के आबै। विदागरी करा के? हाँ। हमरा से बिन पूछल अहाँ सब आबि गेलियै विदागरी करबाबै लए? जा अमे अहाँ से की हम पूछतहुँ? है तऽ हम नहि छियै, हम छियै ने तू गार्जियन। कहै छियै कथी? हम छियै ने गार्जियन। अहाँ जब बिना पूछल चलि एलियै, एक बेर फोनो केलहुँ हमरा से हम आबै छी नहि मान हम विदागरी हम करेबै। बुझने हेबै, हम बुझने छलियै से कहने हेतै हमर दाय। है कथी कहने हेतै? कहने जे हम बिना कहने मतलब छलियै। के यहाँ सब उठि खड़ा होइ छी। बिना मतलब के केना हम आबि गेलियै? मेहमान गुस्सा दिन दिन तक केने छियै, पूरब के कोन दिन हेतै से पश्चिम के कोन दिन हेतै। छठि दिन में दिन नहि तकायल जाइ छै, सब दिन सब शुभ दिन के होइ रास्ते छै। रहै छै। है शुभ केना भेलै? शुभ केना भेलै? हैं? अगर जे हमरा बहू के कुछ भऽ जाए तऽ ई सब काम देथिन? जा। काम देथिन? हैं? अनदिना किया जाय देबै हम कतौ? निमान अहाँके कनिया है, ओहिसँ पहिले हमर बहिन है, किया के छै तैयो? हम तैयार छियै। कतऽ तैयार छियै? चलू राखू। जा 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 जा। नहि नहि ए नहि, ई की करै छियै यौ? अरे कतौ नहि जाइके। हम नैहर जेबै। औजका औजका दिन नहि छै तऽ नैहर का से जेबै अहाँ? देखी केहन बात करिए, छठि पाबनि में बेर नैहरे में रहबै हम। अरे छठि पबनी जे नैहर में जेबै करै लए, आ तुका छठि पबनी के करतै? अहाँ कऽ लेब भैया सबके साथे। मरबै हम करबै एतुका छठि पबनी? हाँ। हाँ। मर्दावा भऽ के हमरा ओते की हेतै? नहीं, हम एहि बेर हम जायब, कियाकि एहि बेर हमर सातु बहिन जोर भेल हमर नैहर में, बुझलियै ना? हम हाँ, किन्नो नहि और जाय देब अहाँके। एतबे नहि, एहि बेर जे जा रहल छी, आइ खरना छै तऽ एक बेर छठि खेल जा, सामा खेले के आब छठि देख कऽ। खोइसा उदा भरि के एतै हमरा हाँ, सबके। सामा खेले के मतलब कि अहाँ हाँ। 20 दिन ओते रहबै नहि? हाँ, फड़ा उड़ा भरि के भैया के तकर बाद एब। नहि कोनो काज लेल एखन चल। कोनो जरूर है बाबूजी, है। बड़का बड़की भऽ जेतै। की यौ, कथी बड़का बड़की भऽ जेतै? बड़का बड़की भऽ जेतै। कथी की बुझै लऽ छै? लेबै। की अहाँ बुझै छियै? यौ, कथी लए अपना मन से लऽ जेथिन। मन नहि, नहि सुनू ने, बात कथी ने सुनू, कथी? झगड़ा किया करै छियै? बात सुनू। है कथी ने कहिया? हमर सब बहिन जे कहलकै हमें फोफी के लऽ के अइहा भैया, है ना, जे फोफी बिना नहीं मन लगते, सब हिल मिल के सामा खेल। है तऽ अपना मन से जे करबै से हेतै। कोई नहि कहावत में अपना मन के मर्जी आ बहू के कहलक भौजी से बड़ा पैसा। कथी बाजै छियै? से कथी बात नहि छै। सीधा पानि देब अहाँके, की बुझै छियै? है हमरा पास बाबू, की बोलै हो? फेर देखियौ बड़का कहलक हम तऽ कोइ हम बिसर जाब छी हमर सब। हमर बाबू साहब लड़के छियै। की बुझै छी? आँय, है देखै छी तोर बाप के ना। अहाँ के लड़ छियै? खाली बेटा है तऽ हमरा बाबू, एहन बात किया कहै? जमिया लगबै हमरा पास। किया कहै छथिन? किया नहि कहबै? हम मुँह हमरा से लगा लेत पाहुन नहि कथी के सुन कोइ सुन। ना, की जेबै, जाय छै, बुझि जेबै, नहि जो। सकैए। नहि कोन काज नहि करबै। केना ने काज हम तऽ रहतै? किन्नो नहि जाय देबै, अपना मन से देख लेबै केना हम लऽ जाइ छियै। अरे हम बियाह किया के लिए? अपना सुखी के लिए ना। कथी विवाह के लिए? फेर दुनू तुम जाय आबै छै, नहिरो जाइ छै, एतौ आबै छै कि नहि जाय आबै छै? कोनो जरूरी ई नहि नियम नहि छै। ए, अहाँके हम बंद बना देलहुँ से हरदम राखियौ अहाँ। अरे एको बेर छठि जाय नहि पबनी- दियौ। अरे महाभारत सन के छठि पबनी छै, एहिमे अपना घर पर लोक रहै छै कि जेतै नैहर सासुर करे? नहिरो जेतै। ए? जेतै ने केना? आ हमरा जे छठि में नहीं जाय देबै तऽ घर में महाभारत उठा देब हम। बुझा। हाँ। ये कथी ला कथी झगड़ा के करबै? महाभारत उठा? कथी के कमी देने छी अहाँके? हाय, चल बाबू, चल चल चल। चल हाय, भैया। हाय, हाय। देखै छियै? फेर कथी के लगा सकै छियै? हम नहि चाहै छी कि बाहरला पाबनि में लड़ाई अहाँ करै लए चाहै से छियै? कहि दै छी अखन। चुप रहू, जाय हमरा या तऽ अपने कमाइत कमाइत ढोरी ढीला भेल है, आ ई सब कथी के बुझै छथिन? अहाँके तऽ काम जे ढोली ढीला, दोसर नहि कमाइ छै। यौ ले 15-20 दिन घर सम्हाल लेबै तऽ की बुझै घटि जायत? छियै। हाँ? है केना घर सम्हाल? बारहो मास 36 दिन अहाँ हमर तऽ बाप बहुत सम्हालबे छोड़ि करैया। देलियै तऽ नहि रह, तऽ यहाँ सम्हारि सकै छी? नहीं, नहीं रह सकै हमरा बिना, नहीं रह सकै। घर के घर नी मौगी भेलै, मर्दाबा नहि, मर्दाबा आइ बाहर के भेलै, बाहर में काम काज करते दूगो रुपैया कमेते कि हम घरे में सब चूल्हा दिन चौका में जरूरी नहीं छै कि हम सब दिन चूल्हा फूकब, हम जायब नहीं हर तऽ जायब। एक चल काम बाबू, करू, चल, चल, चल। छठि कऽ लिअ आ छठि के बिहान होके चलि आउ। हाँ, सोसाइटी चलि आउ अहूँ। हाँ। दुनू बाबू तऽ हमरा लुलुआउ नहि, लुलुआउ नहि अहाँ, आ कहि दै छियै बाबूजी छोड़ि दौ तऽ। चल चल भाइ। देखी देखी फेर देखी, की बुझै छियै? भैया, भैया, जा, जा, जा। छोड़ि दै छियै। ले ले भाई। जा हे आया ई ससुरबा के हम जान लेबै। आया बरखी के हम भोज खाइए जाएब। अहाँ के हम भोज कऽ देब। बरखी के भोज खाइए जाएब। अहाँ के भोज कऽ देब। बेसी हम करब यो ले अहाँ बेसी यो करब। क्या चला जाएगा बेसी करब। हटा ला पार के कपार फाड़ि देबै। अहाँ के फाड़ि के कपार। बाबू सांद्रा तोर बीपी का बीपी तोरा हाई हो जाए सांद्रा एकरा से बेसी हाई हो जाए बीपी के बीमारी है तोरा हाई हो हाई हो जाए की बुझै हल्ला त फटा आ, समझा नहीं। सीधा तोड़ देबै देह पर हे, ल जाओ तोरा हो आपस छौ की? बाप के ल जाओ ले भाई बाप के ल जाओ आ, आ, देख लियो देख लियो। फटा ले, फाड़ि दे। ए, बाबू ले भाई बाप रे बाप आइ फाड़ि देबै कपार। ये कथी ला हम एलियो समझ नहीं आवे हे बाबे ने करी। हे साला साहब बाप के ल जाओ से बाप अहाँ के रहत बुझियो या तो या रहत या तो हम ही रहबै अहाँ एक चलि गोरा जाबै के से खून पहिले। भइए जेतै यही भला छै पावन से सीधे में के पानि जब नीचा से ऊपर तक। हमरा जेना गाछ पांगे छै हम तेना। कथी ला ए, कोई पाने के लिए ए, दाई हिम्मत के। चाहिए हिम्मत चाहिए हिम्मत चाहिए हम मुर्गा के एक के बार हलाल देते हैं तरे के तोरा हलाल देते हम हैं तऽ भाई खस्सी के के दाम हलाल दै चुप रह आ मुर्गा हलाल बजने हाथ क्या बाप के बेला से हो खस्सी पाती मारे के उम्र चल गया सीधे तो में के गाड़ फाड़ दिए फिर देख फिर देखियो केना काल दे अयो ले महान के बाबू एहन बात करते की हो बुझे छोड़बै ई हमरा हक की बात या ने की छै हे की छै अहाँ? कल बाजा नहीं नहीं देखो देखो मर मर जा मार दे सुधी फेन कर हो छै छै रह जेती छै अहाँ के देखियो छै ने छै छै रहि ई जेतै। भरला हमरा पावर में छेबे कथी ला झगड़ा करे छी दुनू गोरा ओ बाबू बुझै है? बाबू कथी ला झगड़ा करे छ एहन करैया छै। छोट भाई के बेटा इज्जत नहीं कर रहल ये बाप रे बाप हां हम नहीं आबो ना तोरा जाय के हो नहीं रहा ना हाँ। ठीक हो तू जो हाँ जो हम दोसर बियाह कर लेब हाँ? जो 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 जो। दोसर हुआ जब दोसर दोसर शादी कर लेबे केहन बात नहीं नहीं करै नहीं छियै? नहीं रे ओकर या अपन जो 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 बाप के देहरी नहीं पत रही है या तो बेटा पाई ने देब नीचा से ऊपर हम जो हम देह ताकत भऽ गेल दोसर हरिया लेबै बाबू कोर्ट भैया। कचहरी लड़े के हेतै केस लड़े के हेतै नहीं हम जेल नहीं में सड़ा देब हम नहीं लेबै चक्की के चक्की पीस देब चक्की जाते अरे बाबू। सात धूर रखने छियै दादा वाला जमीन अरे सात सात बेच के केस लड़ि हमरा लेबै तऽ बेटा 5 बीघा छै यौ कोइ बात एक बीघा चलि जेतै अखन तो हमरा दादा के दू दू गो बोर्डिंग या ओहि के अखन तो एगो बोर्डिंग के बेच देबै तऽ 1 लाख रुपैआ चलि जायत अहाँ से बेसी छै हमरा ओ बाबू एक एक बिया तो छोड़ दे कर दो छोड़ दो चलो चलो भैया चल जा चल चलो चल बहन चल बाबू बैठा बैठा होगी तू अब हमेशा के लिए रहिया नहीं बाबू बैठा बैठा नहीं चलो में रहिया चलो बात करे छै बाबू आगे बैठा बहन तू पीछे बैठ चल रह मनसा अकेले रह रह अब ए! रहते अकेला जब ना खाय ठिकाना नहीं देता मुर्गी नहीं देता परात नहीं हाँ रहिए अपन अकेले खाइए बना बना के दाल जब भात तू ना रही दोसर मौगी के घर में लऽ एबै बियाह के लैत रहिया बाप कैल हुआ तू लैत रहिया से नहीं रहतो तोहर जइया तू दोसरा से करे ला मोटका मोटका बाप रे बाप बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू आब अहें सब कहियो तऽ आँय हमर कनिया जे गेलै अपना गाँवमे नहि ए छठि पबनी करै लए ई नीक केना भेलै यौ आँय हमरा गाँवमे नहि छठि पबनी होइ छै आ से देखियौ ससुरबा केहन छलै जबरदस्ती लऽ कऽ चलि गेलै एना करबाक चाही।